हम किशोरी झा समस्त मिथिलावासीके नमस्कार करै छी आओर पंचमी मधुश्रावणीके बहुत बहुत शुभकामना दै छी। आइ हम दोसर दिनक कथा लऽ कऽ एलहुँ हेँ पंचमी पूजाके। पहिल दिनके हम देने छियै, हमरा चैनलपर देखबै किशोरी झा मैथिलके सर्च करबै तऽ सभ चीज भेट जायत, सभ विधके गीत नाद, केना पुजबै, की करबै, की विध हेतै। तऽ एक बेर जरूर सर्च करबै किशोरी झा मैथिलके आओर सब्सक्राइब आओर लाइक्स कऽ देबै आओर शेयरो करबै जखन सभगोटा सुनथिन। आओर सब्सक्राइब कऽ कऽ घण्टीके जे निशान छै ओकरा दबा देबै जे हम किछु देब तऽ अहाँपर चलि जायत, तऽ अहाँसभ सुनियौ। तऽ आइ हम दोसर दिनके खिस्सा सुना रहल छी। खिस्सा सुनाबयसँ पहिले पबनैतिन अपन खोँइछ लऽ कऽ बैसि जेथिन आ ओहिसँ पहिले बिन्नी होइ छै, बिन्नीके बाद हेतै ई कथा हेतै। तऽ सुनू दोसर दिनके कथा, बिहुला आ मानसक कथा, मनसाके कथा। मनसा शिवके मानस पुत्री रहथिन। जन्म होइते ओ युवती भए गेली। लाजक रक्षा हेतु हुनका शरीर पर नाग लेपटा गेलनि। गौरी हुनका पसन्द नहि केलखिन तँ महादेवक कृपासँ ओ धरती पर निवास लेल चलि गेली। ओहि समय चन्द्रधर चन्दू नामक पैघ सौदागर धरती पर रहैत छलाह। जे पैघ लोक करैत अछि तकरे अनुसरण सभ लोक करैत अछि। तेँ मनसा चन्दूक कहलखिन जे अहाँ हमर पूजा करू। चन्दू महादेवक परम भक्त। ओ कहलथि, दहिना हाथ तँ हमर महादेवक दऽ देने छियनि आ बामा हाथे पूजा ग्रहण करब तँ हम कए सकैत छी। ताहि पर मनसा क्रोधित भए गेलीह आ हुनका छबो जवान बेटाकेँ डसि कऽ मारि देलखिन। चन्दूकेँ बुढ़ारीमे फेर एकटा बेटा भेल। जखन बालक टिप्पणी देल गेल तँ हुनको आयु अल्पकाल आ ई छल जे हुनको विवाहक दिन कोबरमे साँप डसि लेतनि। ओहि दिन ओहि बेटाक नाम लक्ष्मीधर लखन्दर पड़ल। लक्ष्मीधर जखन छबे मासके भेला तँ चन्दू अपन कनियाँक आग्रह पर पुत्रक विवाह एहन कनियाँसँ करेबा लेल प्रस्तुत भए गेला जकरा टिप्पणीमे चिर सोहागिनक जोग छलैक। ओ पहाड़ पर एकटा एहन कोठा बनबौलथि जाहिमे कतबोसँ साँप नहि प्रवेश कए सकैत अछि। ओहि कोठामे लखन्दरके विवाह 12 वर्षक कन्या बिहुलासँ भेल। तखन ओ अपना कनियाँ संगे कोबरमे छलथि तखन कोना ने कोना कतहुसँ साँप आबि हुनका डसि लेलखिन आ ओ तुरन्त मरि गेलाह। हुनकर दाह संस्कार हेतु हुनका गंगा कात आनल गेल। संगहि परमसती बिहुला सेहो एली, मुदा ओ अपना पतिकेँ गारऽ नहि देलखिन तँ लोक सभ हुनका दुनूकेँ श्मशानमे छोड़ि घुरि अयलाह। बिहुला केराक थम्हपर एकटा नाव बना ओहि पर मुर्दा संगे अपनहुँ बैसि गंगाक धारमे बहऽ लगली। बिना अन्न-जल एहिना कए दिन तक बैसैत रहली। सभ गलि-गलि कऽ खसय लागल। केराक थम्ह टूटय लागल। आब भसिआइत-भसिआइत ओ बेढ़ प्रयाग पहुँचली तँ ओतय त्रिवेणी घाट पर एकटा धोबिनक कपड़ा खींचैत देखलखिन। ओकरा संगे एकटा छोट बच्चा छलैक जे बड़ तंग करैत छल। धोबिन ओकरा जानसँ मारि कऽ कपड़ा तरमे झाँपि कऽ राखि देलकैक आ तखन जखन कपड़ा सभ धोआ गेलै तँ बच्चाकेँ जिआ कऽ कोरामे लऽ विदा भऽ गेल। बिहुला ओहि धोबिनक शरणमे गेलि आ अपना पतिकेँ जियेबाक लेल आग्रह करय लगली। धोबिन बिहुलाक सुन्दरता, धैर्य आ साहस देखि द्रवित भए गेली। धोबिन बिहुलाकेँ लऽ इन्द्रक दरबारमे गेलथि जतय सभ भगवान सेहो छलथि। बिहुला अपन सभटा वृत्तान्त सुनेलखिन तँ सभ देवता द्रवित भए मनसा बजा चन्दूकेँ क्षमा करबाक लेल आग्रह केलखिन। बिहुला सेहो विषहराक पैर पकड़ि विनती कएलनि आ कबुला केलनि जे यदि पति सहित हुनका छबो भैंसुर जीवित उठताह तँ ओ अपन ससुरक मना कऽ पूर्ण समारोह संग विषहराक पूजा करतीह तथा मृत भुवनमे हुनक प्रचार करतीह। विषहरा प्रसन्न भए लक्ष्मीधर आ हुनकर छबो भाइकेँ जीवित कए देलखिन। बिहुलाक संगे सातो भाइ नव शरीर लए यमलोकसँ धरती पर आबि गेलाह। तखन मरणासन्न चन्दू अपन सातो बेटा आ पुतोहुकेँ लेलथि आ आनन्द विभोर भए गेलाह। सभ गोटा धूमधामसँ विषहराक पूजा कएलनि आ एहि प्रकारेँ मनसाक पूजा धरती पर प्रारम्भ भेल। गौरी मंगला कथा। श्रुतिकर नामक एकटा राजा छलथि जिनका संतान नहि छलनि। निरंतर भगवतीक आराधनासँ भगवती हुनका पर प्रसन्न भए हुनका वरदान मांगय कहलथिन। राजा भगवतीसँ अपना लेल जखन पुत्र मंगलखिन तँ भगवती कहलखिन जे राजा तोरासँ हम अत्यंत प्रसन्न छी, परन्तु तोरा भाग्यमे पुत्र नहि लिखल छह। तथापि हम तोरा बेटा देबह। यदि सर्वगुणी चाही तऽ ओ मात्र 16 वर्ष जीतह आ यदि चिरंजीव बेटा चाहि लेबह तऽ ओ महामूर्ख होयता। राजा रानीसँ विचार करि सर्वगुणी बेटा मंगलखिन। भगवती हुनका एकटा आम आम देलखिन जकरा सेवनसँ रानीके गर्भ भेलनि आ नियत समय पर हुनकर कोखिसँ एकटा सुन्दर बालक जन्म भेल, जकर नाम चिरायु राखल गेल। भगवती कलहानुसार चिरायु विलक्षण छलथि। देखैत देखैत 16 वर्ष नजदीक आबि गेल। राजा रानी चिन्तामे पड़ि गेला कि अपना आगूमे बेटाक मृत्यु केना देखता। तेँ श्रुतिकर अपना पुत्रक अपना सारके सुपुर्द कय कहलखिन जे जाबे चिरायु जीता हिनकर सुख सुविधाक ध्यान राखब आ मरणोपरांत राजकुमार योग्य सम्मान सहित मणिकर्णिका पर दाह संस्कार करि अहाँ घुरि आयब। दुनू मामा भगिना काशी दिस विदा भए गेला। रास्तामे एकटा नगर आनन्द नगर आयल, जतय राजा वीरसेनक सुलक्षणी बेटी मंगला गौरीक आइ विवाह छल। जाहि फुलबाड़ीमे मामा भागिन विश्राम करैत छलथि ताहिमे राजकुमारी सखी सभ संगे फूल तोड़बाक लेल एली। गप्पे गप्पेमे एक सखी तमसा कऽ मंगला गौरीकेँ राँड़ी कहि देलखिन। ताहि पर सभ सखी बाजऽ लगली कि एहि शुभ दिन पर एहन अशुभ बात केना? ताहि प्रत्युत्तरमे मंगला गौरी कहलखिन, दूर, एकरा राँड़ी कहने की हम विधवा भऽ जा सकैत छी? हमरा कुलमे आइ धरि केओ विधवा नहि भेल अछि। हमरा ओहिठाम सभ केओ गौरीकेँ तेना कऽ गोहरौने रहैत छथि जे विधवा होयबे असंभव। हमरा हाथक अक्षत जाहि वर पर पड़त ओ यदि अल्पायुओ रहत तऽ चिरायु भऽ जायत। ई दोसर दिनक कथा छल। सुनऽके लेल धन्यवाद।